राम जी के इच्छा से हमरा सब किछु यऽ। एकेटा यऽ कल बेतरे हमरा अंगने अंगने बौआइ पड़ैया। आँय, की करू, जे नहि कल गड़ेने छी तें एक लोटा पानिओ भरैके होइए तऽ हम दोसरके अंगना जाइ छी। कनिया छियै ये चोरा पट्टी वाली कनिया, कोने पर छी? कक्का, कथी छका से हिनका कक्का आबै होइ छनि, देखियौ तऽ हम पानि भरै छलियै ओहने। ताहि दुआरे तऽ ओतै से आवाज एतै से। हँ, अच्छा। की कहै छी कनिया, कल के हमरा एते खगित होइया की कहू, पानि लए छिछरी पटिया खोजैत। पानि भरलखिन? हँ हँ। ओ काका, एगो बात कहियन। की कहै छी कनिया? ई किया ने एगो कॉल करा ले छथिन अपने अंगना में, जे रोज रोज हमरा हमरा अंगना में पानि लाबै छथिन? की कहू कनिया, अरे गरीब जा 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 जा। अरे वाह, लेकिन टोकनी बहुते बड़का लऽ कऽ एलखिन पानि भरै ले। एहि टोकनी में का पानि कते देर चलतन हिनका? आ अकेला कते कते पीबै अकेला कनिया, की कहै छी? कोनो हमरा 17 बापू छी घर में जे 17 गोरा ले ये बड़का टा टोकना लऽ लू आ ओहिमे भरि के राखि लू। अच्छा, मान लिए एगो ई बात सब। एहि बेर कल हमहूँ गरा लेब कनिया। एगो बुझलहुँ बात कहियौन? हँ। अते जे अपने से करै छथिन, पानि भरै छथिन, खाना पीना बनाबै छथिन, हर काम जे करै छथिन, हँ, तऽ एहिसँ बढ़िया किया ने एगो काम वाली राखि लै छथिन? की कहै छी कनिया, एगो काम वाली के तऽ रखलियै 4 दिन। हँ। लेकिन कहलियै से देखी तोरा हम राखै छियौ, काम करिहे हमर। हँ। एक सेर मरुआ देबौ तो। मरुआ? हँ, मरुआ। आइ के पतरवा। आइ के जमाना में मरुआ पर लोग काज करतन? उएह उएह काल के पाइ देबहक तभिए रहबह, नहि तऽ नहि रहबह, जाइ छी। ओ चलि गेलै। की कहै छी, तकरा हम राखिए काम? ओ सेहो बात आ है। पाइ कतऽ से आयत, हम दऽ दियै? अच्छा ठीक छै, अपने से हाथ गोड़ झरकाबै छथिन ने, कोई बात नहीं। अब की करथिन, तऽ हिनकर किस्मते में छै दुख लिखल, तऽ की करथिन, के कऽ कऽ देतै? एम्हर आउ ने कनि, एम्हर की आउ। बात? अहाँसँ कनि गप्पो करै छी। हमरा से गप? हँ, आउ। कोन गप छल? अच्छा ठीक छै, आबै छी। आउ। कहलहुँ कनिया, आँय? अहाँके नजरमे कतहु नहि है? कथी? की कहै छी, बैसू। हँ हँ, कहू ने, की कहै छथिन? कहै नहि है कहावत में, केकरा कहिए के पतिएतै, आ जकरे कहबै सएह लतिएतै। तऽ हमरा की कहै छथिन? कहै छी, कहलहुँ अहाँ तऽ जानबे करै छी, जुआनिएमे हमरा बुढ़िया छोड़ि कऽ चलि गेल आ तहिया से काहि काटि रहल छी। आँय, काहि काटि रहल छी, अकेले छिछरी पटिया जकाँ अङ्गनामे रहै छी, कौआ काठी जकाँ। की कहू अहाँके कनिया, कहै नहि घरके घट्टी पर घर हँसी, घरके घट्टी कुघट्टी केकरा जइए कहै लए? इहो तऽ बात ठीके छनि। एकटा तऽ बेटो पुतोहु नहि जे छनि जे हिनका कऽ धऽ कऽ देतन। उएह कहलहुँ, कतहु नहि है, एगो फटलो पुरान जे मिल जैते तऽ ई तऽ कम से कम हमरा बुढ़ापा के सहारा भऽ जैते। केहन बात करै छथिन, हिनका एहि उम्र में शादी बियाह होतन? के पुछतन हिनका? अहाँ तऽ आँय? केहन बात करै छी, अहाँ तऽ सबटा बात जानिते छियै। अरे हमरा जानै छियै। भगवान कोनो चीज के कमी नहि यऽ। आँय, बुझलियै हिनका धन सम्पत्ति हमरा एकदम एते नहि यऽ कि बुझियौ ओ बेटा पोता हमर हेतै तऽ से सब खाइत रहतै। ई बात बुझलियन कि हिनका धन संपत्ति के कोनो कमी नहीं छन, लेकिन एहि उम्र में हिनका से के बियाह करती, इएह कहत तऽ हमरा बुते ई सब काज नहीं होत, नहीं होत। हे हे हे, कान जोड़ै छी कन्या, अरे, अगर कतौ अहाँ हमरा देख भजिया दैतौ, अरे बहुत हमरा बहुत मेहरबानी होइ छै। हमरा नजर में नहीं यऽ तऽ निहोरा नहीं करथुन। अगर हमरा नजर में एहन कोई अयतै तऽ कहबन हिनका जात जात, हमरा कनि बाजार जाय के है। की कहै छथिन? ठीक छै कन्या। आँय? लेकिन हे कहि देलहुँ, अहाँके नजर पर दऽ देलहुँ, अगर कतौ हेतै तऽ हमरा कहबे करब अहाँ। अच्छा ठीक छै, जाथुन ये। हँ हँ, हम जाइ छी। हँ, ठीक छै। की करियै, नहि अगर जे कतौ भाँज पताल दिए ई बातके तऽ नहि हेतै, ओनाहिते रहि जा भरि जिंदगी पानि उभै। मुझे रूप ने कहीं का नहीं छोड़ा, ऐसे घर में आके रिश्ता मेरा जोड़ा, कपार में धुन रही सखी रे, कपार में देखा धुन देखा रही। बुढ़ारी में उठै छै, जवानी में उनको होबे देखने, आ बुढ़ारी में जादे उठै छै। ना रे बुझाउरा। आँय? छै ना 1.5 बीस के तऽ टमकै, तऽ हम छी 5 हाथ के, तऽ हम गुम्मी लटले रहबो घर में। अरे बहिन, तू केहन बाजै छै से देखै। अरे मनसा गार ने देनो तऽ बुझ जाइ हम की कऽ देबो। अरे तोरी के, अरे तोरी के, अरे तोरी के केना लिख रही है ना ना उठै। ए गोरे के मार बात खा लेली सब, जो सब थैले रे मार लेली सब लसार देबो। बहुत दिन होला, अब नहीं तोरा पर हम बैठबो। हाँ। अरे एहे की की चिंता बात में हम ई हम सब कथी काटा ने दै टट्टी छी? भऽ गेल। कथी ने दै छी खर्चा? कथी ने दै हैं छी? ई बात सब बाजै छी। ले जल्दी से 5000 रुपया दही। दही ना रे 5000 रुपया। 5000 लऽ के की करबै? 5000 रुपया लेके की करबै? हाँ। 5000 रुपया के हम हिसाब देखियौ, सुन ले, देखा छी भाव दुनू हमर करिए करिए आ केस पूरा पाक के समपापड़ी वाला नाच भऽ गेल। आँय एनते जाब हम बेटी के समझिया ना, पुतोह के समझिया ना। आँय और की जवानी बने ला चाहे छी की? तब देखा बुढ़ारी के जवानी। एहि सब में देखी चोइया चोइया जे उधरल है, देखी गोर में केस है, एहि गोर में केस है, सब जाके छिलबेबै आ तब हम देखी जे और ऐसे जवानी लगबै, तब एना लगतै भाई हंसता हुआ पुरानी चेहरा, देखी, देखी, सारी बाप रे, दुनिया पे रंग मुझे सुनहरा, जवानी के। मेरी जवानी रे तौबा तौबा, दिलबा, देखी, दिलबा। देखी, देखी, कनियो रागो नहि होइ छै। तोरा तऽ शौखे नहि है, बुढ़िया के डरे तनी कमर हिलैती है। हमरा थोड़े शौक जाम कै के जवानी बने के, बूढ़ भगवा जवानी बने के। लू छोड़ू ना, मार भात बना देलियै, खा लेब, हमरा दऽ दी पानि, जाइ छी। हम उ सब नहि दै छै, ड्यूटी पार्लर जाइ लए बनै लए। नहि देबै? ना। आन बेर वाला नहि है जे कह काम बिसर जाब से जान। जवानी में कह जेबे ने काम करै छै। मस्का देब ना तऽ हमरा पाइ। आ बुढ़ारी में जाइ लए ड्यूटी पार्लर फिरै लए बनै लए जाइ लए। तू जे पाइ नहि देबही तोर बाप के जान छौ एक एक बोझा बकरी जाबो चोर में हाथ रे। ठोके सरका देबो हम। तोरा नहि तोरा फोड़ तो हुए देबो। सरका। तोरो बम फोड़ देबो मुँहा के पोला। बाप रे बाप। बहुत दिन एहन बाद मे तऽ आब हम पसंद नहि नहि करबो। आब हम न करबो, लाना पाइ ले लाना। नहि देबो पैसा जो। जे जो तऽ बुझाइ हो मारे पैसे पैसा है, दियौ ना। 1 रुपया नहि देब एहि नाम पर। बाप रे बाप, दोसर के मनसा सबके देखै छै मौगी के रे नहीं मोटरसाइकिल तऽ रिक्शो ठेला पर लेकर ब्यूटी पार्लर, हमरा नाम तऽ बज्जर खस गेल, बज्जर जे खसल। दोसर के टैक्सी करै ला। ले देख ले, दोसर के देख ले, हम देखाइए तऽ छै ए, रोटी बेली है झरखा का खाई है, एहे उपाय हो तो। अरे तोरी के ई की बात बाजे से लेके तकी लट लट जते चढ़ै छै मामा। हे एक एक बोझा बकरी जाइ है चढ़बै, चल लियो हम न दू 11। जाओ जहाँ जमा सजी जो बात। बाप रे बाप, एहन ने देखली बुढ़िया के बूढ़ भऽ गेला तब दुअम कैया जवानी के तोरा हेतै। दाय गे दाय, एमरे ओमरे घर तऽ हमरा लेट भए गेल, कखन मार्केट जाके मार्केटिंग कऽ कऽ अयबै से नहि जान। ई बुढ़िया तऽ बैठ के कने किया छै? की भेलै? के छै? चिन्हबो जानबो नहि लगै है, लगे अनजान है। के छियै और अहाँ ओते बैठ के किया कोने छियै? की भेल ये काकी? आ कान हमरा तऽ की करब, आय किस्मत फूटल हमर आ कान अब अहाँ। हाँ? मतलब की भेल, कहाँ से आयल छियै, किया तऽ बैठ कऽ कानै छियै? कोनो बात भेल यऽ? घर में झगड़ा लड़ाई भेल यऽ? झगड़े भेलै तऽ हमरा कनाइ छी कि सुख थोड़ी बैठ कऽ कनाइ छै हियाँ पर। आँय भोरे निकलली मार पसैली अरिये में होते, कहलियै मार भात खा कऽ बकरी चराबे जाब, बुढ़वा से झगड़ा कऽ कऽ घर से निकल गेल। अरे बुझा बुझा बुझा, कैला झगड़ा केलखिन हँ बुढ़वा से तऽ? अरे झगड़ा होबो करे लोक के तऽ घरे में नहि रहै कि घर छोड़ के भागि जेतै? तू बाजा कनिया, तू बाजा जो हम कोनो खराब छी, हम खराब छी? कन्नू से ऊपर से लिया ला, कन्नू से आगे से पीछे से कन्नू से ठीक करा। नहीं नहीं, ई तऽ बड़ सुंदर छथिन, बड़ नीक एकदम बैठा जेहन होय के चाही। तऽ कने किया छथिन? देखथुन हे झगड़ा लड़ाई अपना जगह पर जाके अपना घर में रहथुन। एहन दुपहरिया के समय छै, अगर बैठल छथिन एनी ओनी अगर कुछ भऽ जेतै तऽ फेर कहाँ रहथिन? न होय कुछ कनिया, सुना पूछै छा तऽ कहै छी। की बात भेलै? 5 हाथ के लम्बा तगड़ा भले पातर छी देखे में, ओहि ला कोनो बात। हाँ। हमर तार बाप हमरा एतने गो बंठा मर्दाबा से बियाह करा देलक, बुझला? इतने गो बंठा? एतने गो है, तोरा कोचो तक न पड़ जैतो। उनके मियाँ गई। आ तकर बाद जे उ मनसा के कोनो बात कहत हमरा पर माने ला तऽ की कहत, ढौ सरका देबौ डर के my गे। हैं? बाजा कनिया, तू तू बाजा, खटबै साँझ के रात में तो खबे के बाप के रात में। नहीं नहीं नहीं, से के घरे खेते। तू काम करत हो साँझ के ससुर के तऽ खबो के तोरा नहीं घर में जा। ना ना ना, से के यहाँ बूढ़ा जवानी से लऽ कऽ बुढ़ारी बीतलै, भाव करिए रहल, केस पाक गेल, अभी ला कोनो सुख नहीं भोगलियै कनिया। देखथुन आब जे हिनका भोगे के छलै जुआनी तक तऽ भोग लेलखिन, आब बुढ़ापा एलै, आब एक जगह रहथुन। देखो कनि भाव हमर करिए बुझलौ, पिपनियो करिए, केस मुझौसा के बकरी चराबे जे जाइत रहियै ने से रौदा में जे 2-2 घंटा खा रहियै बगैर अन्न पानी के। हाँ। सब केस हमर पक गेल, देखा तो गोरो के केस करिए। ओ बुझला? नहीं नहीं। तऽ कहलियै की मनसा के जे हइये सबके देखा छै ने एना कऽ एना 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 करैत रहे एगो मौगी भोम उखड़बाबै है ओ हे। हाँ पार्लर में जाकर हाँ आ कि दुन लोहिया वाला काजर ले कऽ केश रंग दै है लोहिया वाला नहि मेहंदी रहै उ। जे रह कनि काला हमरा मेहंदी जाने ओकरा गेल। कहै छै। ओहि जमाना में आंगनबाड़ी में 5 बेर फेल था बुझला ना बुझल अच्छा ताहि तऽ दुआरे कहलियै कि जे बुझाबै छै। हे ये जे कम से कम 5000 रुपैआ दियौ बहिन दी के लगनो लग चल है जे ई आर करबा लै छी तनि केश रंगबा लेब तनि भाँप उप निखरबा कऽ तनि ई सब देखै छै पातर छी जे केश उगाय बोहा के पोता ऊपरे जंगल झाड़ना गिरियाइत रहै छै। ओ तऽ की विचार हिनकर आब तऽ नहि 5000 रुपैआ जे मंगली एहिसँ मनसा हमरा 13 नतीजा कऽ देलक बुझला आ ओहे कते घर से झगड़ा लड़ाइ कऽ कऽ हियाँ कऽ बैठ कऽ कनै छी कानब नहि तऽ की करब। देखथुन देखथुन हे हम तऽ कहबनि कि हे समय सकल खराब है आँय चलि जाथु अपना घर सएह लगमे रहै जेथिन तऽ केकरा लगमे जैथिन केकरा देखा। कतऽ रहथिन। जरल पर नीमक ना छिटाना तऽ अखनी नून मिरचाइ लगा कऽ चिबा देबो अखनी मनसा के नाम जेकरा लेत मोन कऽ कऽ मुँह नोच लेती रह बुझल। माय गे बुझो ई बुढ़िया मान लत यारे नहीं की कहिए जाइ छी हम कतौ ट्रेन में कट जाब जा तऽ इनार में धस जा जाब जा जा की जा कर काका काका की एहन बात किया कहै छथिन कैला मरथिन आइ गुस्सा पीत में लोक एहने होइ छै झगड़ा लड़ाई भऽ जाइ छै तऽ मरथिन किया के माय के। मरम नहि अच्छा काकी। ठीक छै अगर नहि जेथिन अपना सैया के घर वापस तऽ चलौथ आ 2 दिन हमरे ओतऽ रहथिन ठीक छनि। बाप रे अहाँ यहाँ जाब अहाँ कब जाब हम बकरी चराब बर्तन नहीं धो नहीं से नहीं हम हमरा ओतऽ बकरी उकरी नहीं है 2 दिन हमरा अंगना रहथिन ग चलो चलो तऽ चल अलिए। अखनी तू नहीं आ तोरा कनिया तो पक्का हम रेलवे के पटरी पर हम अपन प्राण कमा देती। गई माय गई किया किया हम रेलवे के पटरी पर लेकिन एगो बात कहियन की हमरे अंगना कते दिन रहथिन आइ ने काल्हि तऽ हिनका अपना सिया घर जाए पड़तै न अपने घर न जाए पड़तै आइ। नहीं कनिया ओकर नाम नहीं लाना तो अखनी से फेर हम पीछे गोर अच्छा तऽ हिनका मन में की छै की करऽ चाहै छथिन? नहीं उ मनसा के तऽ नामे नहीं ला हाँ। आ तकर बाद बचले हमर बुढ़ारी के जिंदगी के हाँ, तऽ केना ओहि लेल कटतै? हम सोच लेबै। केना कऽ सोच लियथिन? 2 दिन तोरा हियाँ पीठ शांत कऽ लेबै तकर बाद हम कुछ कहबे नहि करबै। आँय। कनिया आँय। कहलियै तोरा हियाँ कोनो ढेर फुल्ला मर्दाबा बुढ़बा आर न हो जेकरा जे 5 धूर जमीन हेतै ओहिमे बैगन रोपि कऽ तरकारी बेच कऽ गुजारा कऽ लेबै। यानी कि हिनकर कहऽ के मतलब कोनो बुढ़बा ठुरबा जे रहै हिनकर बियाह करबा दियन? तऽ की करै छै रे केहनो रहतै लूझो बैगन रहतै लेकिन ओकर तरकारी खयबे करबै लेकिन उ मनसा बौना पर न जेबै बुझलहो। अच्छा ठीक छै चलो चल चलो। कथी बनल खिचड़ी आ मुरई के चटनी घरे? नहि दालि भात तरकारी बनौने छी चल। चल हाँ चल तनी माय खिया गे माय। दिहा ते इहो बुढ़िया कहै है हमरा केहनो बुढ़बा ढुरबा जरे बियाह करबा दिअ आ चुना ललबो बुढ़बा सिहा कहै है केहनो मौगी रहे खाली हमर ओकरा से बियाह करबा दिअ यानी कि एहि दुनू के मिला देल जाओ तऽ एकदम जोड़ी फिट बैठतै। हाँ ई बात कहबै एहि बुढ़बा के कहबै ई बात। अरे बर्तन मजै छी काहि कटै छी बहुला हम तरसै छी चिंता से हम नहीं बढ़ै छी कि सोग से हम नहीं बढ़ै छी आ कोनो मौसमतिया साथे कहिया हेतै मोर मिलान हो। अरे काहि कटै छी आ चिंता करै छी सोग से हम नहीं बढ़ै छी बहु बिना हम तरसै छी। आब हिनका नहि तरसऽ पड़तनि काका। की भेल कनिया? की भेलन आब हिनका ई बर्तन बासन माजे के चूल्ही चौका करे के कोनो जरूरी नहि छनि। ई की बात बाजि रहल छी? अरे जा धरि हमरा बियाह नहि भेलै ता धरि तऽ हमरे करे पड़तै। तऽ इएह तऽ बात है ना की कोन आब बियाह हिनकर भऽ जेतै ना? बियाह भऽ जेतै? हाँ। की बात बाजै छी कनिया जी? सही कहि रहल छियै हिनका हिनका लायक हमरा कनिया मिल गेल। मिल गेल? हाँ। अरे वाह। देखी हिनका जरे जोड़ी खूब जमतन। देखू कनिया देखू अहाँके तऽ नहाइतो भगवान केस नहि टूटै बुझलहुँ। अहाँके हम आशीर्वाद दै छी जुग जुग जीउ जूता सिउ आ पाइ बचा तऽ बिल पियै लए हमरो पाइ। हम किया जूता सिबन हिनका हम मदद कर छी हमरा कुछ जूता सिए ले। जा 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 कहलहुँ फलू फूलो। हाँ बड्ड नीक है एकदम सुशील संस्कारी। अच्छा। हाँ, एकदम 5 हाथ के नमका पातरे छितरे। छितर है। हाँ, 5 हाथ के छरहरे पातर। आ देखियौ हाँ। कनिया हे हे आ गोर तक तक। आ गोर तक तक छै। हाँ। देखियौ कनिया उएह चीज के एकटा कमी छै बहु बिना काहि काटि रहल छल। अहाँ जे हमरा बियाह करा देबै कनिया हाँ। तऽ अहाँके हम एहसान कहियो नहि चुका। अरे करा देबै कि बुझथुन कि करा देलियन? करा देलियै। हाँ, हिनका अरे लड़की देखऽ के छन। अरे देखबै तऽ ओकर बादे ने हेतै। हाँ तऽ चुपचाप से कनि मुँह तू देख कऽ ऐना तैना में पाउडर ताउडर लगा लियथिन आ हमरा अंगना चलत ना। ओ आयंग ना? हाँ, हाँ, हमरे एक अंगना। अखन के हम कुर्ता हम इनका पहिरबै होय छी। वाली दुल्हनिया हमरे अंगना में छन। आ अहाँ अंगना में या? हाँ। देखियो देखियो, तब बर्तन के मांजतै? कहलियन कि जल्दी से स्नो पाउडर लगा के कनि नीक जकाँ कुर्ता पैंट पहिर कऽ या। आ आबथुन आ हम ओकरा तैयार कऽ के रखै छियनि। अहाँ तैयार कऽ के राखू। हम देखा सुनि कऽ तैयारी कऽ के रखै छी, फटाक से आबि जथुन। अरे हम तऽ कहै छियै चट मंगनी पट बियाह भइए अरे जाइ पट छै। भेज दे, जहाँ हाँ। पसंद एलै कि ओतै से रुआ दै के छै। अरे केहनो रहतै हम चलै पसंद छियनि करबै। हम। हाँ, तैयार ठीक है, कऽ के अहाँ रखै छी, बढ़ू। जल्दी से बढ़ू आबू। हम उ कुर्ता सब पहिर लै छी। हे हे भगवान, हे भगवान, हे दाता दिनकर, कतऽ छला तू एते दिन हौ? आय आइ देखक बेचारी के एहसान हम कहियो नहि चुका पेबै। ओ बेचारी हमरा बियाह करवा रहल छै। आइ जाइ जे तैयार भऽ के जाइ। कहले काका खैनी दह ना। ओ की खैनी दियौ, हम अपने टेंशन से अथी छी। की भेला काका से? ये की कही, हम तो हल्ला गुल्ला भेलै हमरा अपना में परिवार में। हाँ। से भाई के भागि गेल हम। बुझको बुढ़िया भागि गेल? हाँ। काकी घर में नहीं? हाँ। 4 दिन से नहीं है। की भेला से भागि गेल हो? इएह कनि भेलै, कनि टोन मारि देलियै ने, ओहि सब दुआरे में गुस्सा में आबि गेल। केना मारि देल तू? गलती करते तो हम हरदम अथी सबमे सहिए करैत रहियै। काकी की गलती कर लगे से तू मारला तऽ घरे छोड़ के भागि गेलै? की बुझही। हाँ। ई बुढ़ारी में कहै छलै हम ड्यूटी पार्लर जायब। Beauty parlour? हाँ। ओ काका, आइ काल्हि बुढ़ियो आर ब्यूटी पार्लर जाइ है। रे रे, ई उतर में जवान सब ने जाइ छै रे, बुढ़ारी सब जाइ छै। आइ काल्हि जवान आदमी कहाँ, बेसी बुढ़िए रहे ब्यूटी पार्लर में। जवानी में करेबे ने करते आ कोई बुढ़ारी में आबि के करेते ब्यूटी पार्लर। आ काकी भागि गेल तऽ खोजला ना है? हम तो नहीं खोजलियो हन अखन तक, छोड़िए देने छी। ए तमसा पिता के काकी भागि गेल तऽ तोरा खोजऽ पड़े ने हौ, आ फेर कहूँ घरे नहीं है तब फेर बुढ़ारी में अकेले रह जेबह। ओ, से बात छै। तऽ तहन तऽ हमरो भाई के खोजबाक चाही। जा जा जा, खोजऽ का। तू कनि सपोर्ट कर ने। तऽ ठीक है, चल हमहूँ चलि जाइ छियै। तोरा जरे पहिले कनि खैनी हँ तऽ दऽ। खैनी तऽ नहि छौ अखन हमरा पास। तऽ ठीक है, चल ओनी खोजला चल, तब ओनी कीन लेबै खैनी, खाइते चलि जायब दुनू खोजला, दुनू बाप बेटा खोजला चलि ठीक चल। छै, ठीक छै, चल बौआ, कनि खोजि दे। चल उठा। बहुते टेंशन भऽ जाइए नहि यऽ से। चलो जल्दी, बुढ़िया पिता सीता के चले तऽ खोजबो नहि करे। देखथुन काका, ई बहुत दिन से हमरा कहै छलखिन कि कनिया केकरो से बियाह करवा दे, बियाह करवा दिअ, है कि नहीं? तऽ वह सामने में छथि, बढ़िया जी के देख लो, सुन लो, तकर बाद अपन जे भी बात विचार होते से कर लो। हाँ, निमन जी का ई नहीं फेर कि फेर बाद में अगुए के गाड़ि दियथिन। नहीं नहीं, कनिया ओनाहि तो अगुआ बड बदनाम होइ छै। आ हैया चश्मा लगेलहुँ आ तकर बाद जा हम देखबै केना, ई तऽ घोघ तानने छै। लेख हाँ, घोघ तानने छै। आइ घोघ तबे उठेथिन जब हिनकर बात विचार क्लियर भऽ जेतै। वरना फेर मुंह कान देख लियथिन, फेर कहथिन कि एना ओनी। अरे कुछो भी- कनि अहाँके तऽ हम पहिलिए कहि देने छलहुँ। आँय, पहिलिए सबटा बात कहि देलहुँ ने। अरे केहनो रहै, फाटल पुरान केहनो रहै, हम ओकरा अपनाबै लए चाहै छी। आँय, अहेँ कहियौ कनिया एगो बात, आइ ढोल जे फूटि जाइ तऽ की ओकरा छड़ाके लोक नहि बजबै है? हाँ, से तऽ छै। तऽ तब हाँ, तऽ ई नहि एहिमे एहिमे बात विचार के कोन बात छै? आँय, अरे मुँह देखबै हम, हमरा ओकरा दिल मिलतै, दिल मिलला के बाद ने आगे बात अच्छा बढ़तै। ठीक छै, कहै छी मुँह कान उघारे ला, लेकिन शादी बियाह जे करथिन तऽ ई नहि कि 2-4 दिन में जाके छोड़ देथिन, फेर कतऽ भऽ करतै बेचारी। आहा, अरे सातो जन्म मैं इसको करता रहूंगा प्यार, मर भी जाऊंगा मैं तो फिर भी करता रहूंगा प्यार। बस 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 बस, बुझि गेली, बुझि गेली। कनि अपन मुँह देखा दियौ। हाँ, देखाओ। देखा दियौ। लजाय कथी लै छी? आ, नहि लजा। आय। कनिया। आय। अहाँ कनि उठि जाउ ने, हमरा ओतऽ जाय दिअ ने। जाहि स्थान पर यहाँ छियै अपने, ओहि स्थान पर हम रहबै। अरे हाँ, रहथिन ने बाद में जब शादी भऽ जेतै तब, अभी तऽ नहि ने। आहा, अहाँ रहबै तऽ कनि बेचारी ओहो लजेतै, हमरो लजिया हैत। अच्छा, ठीक छै, लौ। किया तऽ बैठो। गाँवके पुतहु छी ने, ताहि दुआरे कनि हमरो लजिया हैत। अच्छा, ठीक छै, बात कर लो। देखाबू ने, देखाबू ने मुँह। मारब बाइ यै, ये कन्या यै। हाँ? एकर तऽ पूरा केसे पाकल छै। हाँ, तऽ केस तऽ हिनकरो पाकल छनि ने, इएह कोन छथिन? हाँ। जर जुआन आ ये अपने कहलखिन कि केहनो रहो, हम शादी करला चाहै छी, तऽ बस हम ताकि देलियौ। से तऽ जुबान देने छी, केहनो रहै, हाँ, शादी तऽ हम करबे आब करबै। ओना तऽ बेचारी के केस काना रद नहि बाकी चढ़ चढ़ तऽ पाकि गेलै, वरना जुआन है, देखै नहि छी भोप नहि देखै नहि छथिन? अहाँ ओनहिए रहब कनि। अच्छा, हम एनी मुँह कहलहुँ। घुमा लेने छियै। ई केस केना पाकि गेल अहाँके? ई केस के ज्यादे कहानी तऽ है बड़का टा के, लेकिन बुझियौ जे कोई लुका शॉर्टकट में, शॉर्टकट में कहियौ। रे हमर श्याम जी के जे बकरी फार्म छलै ने ने, हाँ। बकरी चराबे जे जाइत रहे चौरी में, हाँ। ओहे रौदा में केस पाकल देखै छियै, भौं करियै, ओ भौं करियै। नहि से तऽ हमरो पाकि गेलै। आ झूठ किया कहू? देखियौ आब अहाँ से हमरा बियाह होयवला है तऽ हम ओहिमे झूठ बाजि के अरे कोनो बात नहि है, बियाह के बाद साहब ओ की करबै, 22 मोल आन कऽ अहाँके मुड़ी में हम रगड़ लेबै, हमरा मुड़ी में अहाँ रगड़ लेबै, बात खतम। एकदम सही बात, भैंस मोले आनि लेबै। हे, कहलहुँ तऽ बियाह करै लए अहाँ राजी छियै? हँ राजी छियै, तब ने हम कहलियनि कनिया के। अहाँ तऽ कहलहुँ अहाँ दोसरो बियाह केने छलियै कोनो? हँ केने छलियै, तऽ ओ सएह नहि ने दोबारा आयत? ओ अहाँके पोता अयतै तऽ हियाँ पर फाँसी लटका कऽ मार देबै। आ भोगिया तऽ हमरा सोहेबो नहि कर। सही आइ बात। ओ नीक रहत रह अहाँके पोता तऽ हम सगाइ करती रह कि बियौहे पर गुजर कऽ लेती। सही बात कहलियै। हँ? जैं दुख भेल तैं चलि एलियै। हँ तनि अखार होइयौ ने तनि खार। हँ। देखियौ आ हमहूँ तऽ देखियौ बंगठुबे छियै, हमरो हाइट नहि बेसी भेल यऽ, देखै छियै। कनिया आइ इहे हमर होयवला सैं छथिन। हाँ कनि नीकसँ हे हाइट पर जातिन, हिनका हाइट पर नहि नहि। बाकी ठीक छै। कहलियै कि जे एतनी टा के ओहो छलै रहे ताहि लए कहलियै। नहि नहि हाइट पर नहि जाथिन, ठीक छनि। देखियौ बात हे नहि है। कोनो चीजके कमी नहि होइ देब हम। अरे जे जे यहाँ कहबै मुँह से खाली फरमाइश करै चलब आ हम अहाँके पूरा करैत चलब। हाँ हमरा ऐसो ने सैं चाही जे हमरा सिरहना तर में हरदम एगो मुट्ठी बीड़ी धरल रहे के चाही, कखनी उठू धूप ली। हाँ बीड़ियो पियै छियै? नहि मने कखनो। हम तऽ तमाकुल पियै छी, खाइ छी। अच्छा सुनो सुनो, अरे हट करा होत ना, कहली पसंद छन हिनका? कनिया हम तऽ खखनायल छी, हमरा तऽ पूरा पसंद यऽ। अहाँके पसंद यऽ? हाँ कनि देख ने। तब जो दुनू कोई के एक दूसरे के पसंद छथिन तऽ चलत मंदिर में ओते बियाह कऽ के अपन घर में लऽ जाथिन। अरे मंदिर में की जेबै, एतै सेनुरा देबै नहीं हम नहीं तऽ। नहीं हे, हे, नहीं हे। चलत मंदिर आ मंदिर में शादी कऽ के अपन घर लऽ के चलि जाथिन। एकटा बात कनि और पूछै छी। अच्छा पूछ लो। कहलहुँ ये अहाँ बच्चो सब देने छियै? तऽ बच्चा देले छियै तब बुझल जाइ छै, बगैर बच्चा के तऽ अखनी हम सनी लियोनी के 2 कॉपी लगतियै। ओ हँ? तऽ क्या गो दऽ देलियै? देखू हम झूठ नहि बोलब, अहाँ हमर होय वाला से छी, हम अहाँके होय वाला। हम ही छी। अहाँके दुनू चश्मा के फ्रेम जा फ्रेमे नहि तऽ कथी लगा के फ्रेम छै हे, ई दूर के लेंस ये छै। शीशा नहीं है। अच्छा, अहाँके शीशा। पक्कल केस के शपथ खाइ छी, यदि झूठ बोलब तऽ हमर केस आरो पाक जायत। हाँ कहू। देखी हम 8 गो छौड़ा 3 गो छौड़ी बियली रह, अरे। बड़ही बोली, 11 गो। 8 गो छौड़ा 3 गो छौड़ी? छौड़ी। मारब बाई। रे पुरना जमाना में तो पहले तऽ जन्मे बड़हिया यहाँ पूर्वे में लागल छलियै। देखियौ रे अहूँ छियै बूढ़ पुरान, पुरना जमाना के बात जनैत होबै, जिने सब अइ तिने से एगो के मटकुरी में दही जमा दै। ओ हाँ? अरे पाई मार पाई जमार से जे आबे से मटकुरी में दही जमा दै। आ इहे कहली पहले बात। अरे भाई। जे न आय। हम ओहे बंठा से अरे देखे में बंठा है, ये ओकर रे भाई त एना बाजियौ न। हाँ? त कहलियै त ओकरा सबके मोह माया अहाँ त्याग देने छियै न? हाँ त्याग कऽ तब न लियै दोसर बियाह करे। त हमरा से बियाह करबै न? अखनी नहि छुए गुद गुद लगे। हाँ, आ कहलहुँ हमरा साथे जे रहबै त हाय बच्चा हाय भेलन छोड़ो ना, चल मंदिर में बियाह करबै छै। ई दुनू बड़ अथी भेल है, चल चल दुनू, चलो दुनू के जल्दी से फटाक से मंदिर में बियाह करवा दे। चलो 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 आबू आबू। आब अहाँके हम हाथ थामि लेलहुँ हन तऽ कतौ नहि। हाँ जी। अपना लाठी लीजिए। बाबूजी आइए आइए, बाँहि में बाँहि जोड़िए, जोड़िए बाँहि में बाँहि। कनिया छथिन से। अरे नहीं कुछ होतै, राखि दो, हिनकर क्या भेलै ना। आब कोन मैं अपने के साथे चौक पे जाऊंगी। आहा, समोसा तुमको खिलाऊंगी। नहीं चल। सर। अरे पहले शादी कर ले मंदिर में, चलो चलो चल। ओ सरकार की बात कहलो ई कोन गांव है? ई चुनापुर छियै। चुनापुर? कतऽ जेबाक छै? देखियो हम आर एले झोनापुर से। ओ ई काका है ने, हाँ। एकर घर वाली भाग गेलै। की घर वाली भाग गेल अहाँके? हाँ। अहाँके घर वाली? हमर हमर भाग हमर गेलै। घर वाली नहीं, काका के घर वाली। ओ हिनकर कनिया भाग गेलै या? हाँ। 4 दिन से निपता छै। ओहो 4 दिन से दुनू के खोजैत खोजैत तबाह छी, कतौ नहीं भेट रहल कतौ है। भाजे हमरा लगते नहीं है, कतौ छै नहीं छै। पता चलल है उ चुनापुर में आयल है। देखलिए कतौ पत्रे पत्रे केस पाकल छलै। आ लंबे लंबे छियै? लंबे लंबे छलै। ओ, ये। हाँ, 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 हाँ। याद आयल, याद आयल। उ चौरा पट्टी वाले के यहाँ पर रहे बुढ़िया, चौरा- केस पाकल है लंबे लंबे आ पीले कलर के साड़ी रहे पहने, धब्बा धब्बा साड़ी पर रहे, हाँ, हाँ, फूल हाँ। बनल। हाँ, हाँ। चौरा पट्टी वाली ई के है? अरे हमरे गांव के छियै चौरा पट्टी वाली। अही गाँव के है? हँ हँ, हुनके घर पर रहि रहल छथि, मगर ओकरा तऽ शादी भऽ गेलै। शादी भऽ गेलै? हँ, चौरा पटिवारी करबेलकै हन मंदिर में। चुना लाल है ने बुढ़बा? हाँ। हमरा सबके भैयारी लगथिन है ने, दिया भगिनमान दियाद में, तेकरा साथ में। हँ, ई की बाजै छी तू? हँ यौ सरकार, भगवती मंदिर में हमहूँ छलियै ओतै पर। हँ, आँखि से देखलियै? अरे, हमरा सामने में विवाह भेलै हन, तऽ हम आँखि से बाप रे देखलियै। बाप, हम तऽ एहन नहि बुझै छलियै से के ई भाई के के को शादी करवा लेती। बुझा ई काका। सबसे गलती तऽ केलकै के चौरा पर। काकी, बूढ़ ओ में की कोना करना गलती करते? करलक? अरे, केओ व्यक्ति अगर दुख में है, लाचार में है, तऽ ओकरा साथ देलकै। साथ देना कोई गलती बात छै यौ? हैं? अहाँ जे भगा देलियै कनिया के, आ ओ बेचारी जैते कतऽ? जाइ छलै, कहै छलै चौरा पटिवाली, कहै छलै कि बुढ़िया जाइ छलै ट्रेन में कटै मरै लए, ताहि दुआरे बुढ़वा से करवा देलकै। ई अपने भगले, हम कहाँ भगेलियै? अब से तऽ कनि तू अहाँ मेला जानबै में कि अपने ओ जानते हैं। चलू, अहाँ सब मिला ठीक छै, कनि हमरा मिला चलू, दिअ। चलू। ए, बादो में एकरा खेल हम के की पहिले ने चलू करबै? ने। मिला तो केलो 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 ठर सगाई हम मलार गबै छी, केलो केलो ठर सगाई हम मलार गबै छी, चौहत्तर में सुपारी अखनो चबाबै छी, चौहत्तर में सुपारी अखनो चबाबै छी। आउ ने ये। आउ ने ये। चलू ना, सोहागरात मनबै छियै। चलू ने ये, अहीं तऽ लेट छै तऽ। आय हाय हाय हाय, सटाक सन सोहागरात मनेबै आ पटाक सन अहाँ बच्चा दऽ देबै के हे। केलो केलो ठर सगाई हम मलार गबै छी, केलो केलो ठर सगाई हम मलार गबै छी, चौहत्तर में सुपारी अखनो चबाबै छी, चौहत्तर में सुपारी अखनो चबाबै छी। सुपारी खाना छै चौहत्तर में? हाय, अरे तोरी के, ऐ, के बन मानुस सब छै? चल इधर। के बन मानुस छै? निकल हमरा के, हमरा के सुपारी हमारा संग सब नहीं त कहाँ कता से चलि आयल हन ई सब? के चलि आयल? यौ भैयारी, ये ई जे कनिया ये न, एकरे घरवाली कोई हमरे घरवाली ये। मारे भाई। हाँ। एकर घरवाली है? हमर के घरवाली। ए भाई, एक बार की कहै छी? ए, तोहर घरवाली छल, आब नहीं हो, आब हमर बहू भेले, हम बियाह के लिए से। तोहर केना भऽ जेतौ? हमर के तोहर भऽ जेतौ? हे, तू सिंदूर धोइ के हटा देलियै, हम अपन नाम के सिंदूर डाल देलियै मांग में, तऽ से हे तऽ कखनो न हुआ तो मुझसे देख ले। मारबै। मारबै की बुझै छी तू रे? जबरदस्ती केना होइ छै? आय सोझे लाली पकड़ के सोझे दू बजरा हम खींच देबो अति। तोर भाई के खींच देबो सीधा, गेट फाड़ के मारे के मार के की कर देबो? हे, हे, दे, दे, दे। बेसी पास बैठ। ए, हे, ए भैयारी सुनू, अरे आपस में सरपंच झगड़ा नहि बाबू, करू। कथी है? केना केना करबौ भऽ जेतै, केना भऽ जेतै? नहि, कहै छलै कि हमर बहू भागि गेल घरसँ। तू अकरा पर केना आबि गेलै? ओकरा जे शादी केलही से हम नहि जोड़ै छली तोरा। यौ यौ, हैं? शांत और रहू। वाला गोहा तो पोता खाना ने दली 5000 रुपया हाँ, दे पाने। जवाब दियौ, ठोकल जवाब दियौ। जवान में जबे न करै छै, बुढ़ारी में चली ड्यूटी पार्लर या विवाह करे द्वारा करै छली ई ड्यूटी पार्लर जाइए। ए, इसको हम कोनो चीज में कमी नहीं हो देंगे, होने देंगे। हाँ। कोनो चीज में यौ, ना। तोरा अरे तऽ रोहु मिलते माछ यौ। खियाएगी अपना बहू के। यौ, हमर बात सुनू। कथी? बहू केला से नहि होइ छै, ओकरा बाद पूरा लालन पालन भोरा पोषण देबै तब ने हैत अहाँके। ना भऽ गेलै, पहिले ओहिमे धोती कमी सब करबै, दबाइ छोड़ि कऽ भागि गेल। अब अब कहै छी अहाँ पूर्ति किया नहि करै छलियै से कहू ने। खराब नहि देखलहुँ। बात करती है, हमर अपन गांव के पुतौ छै, उहे हमरा करा देलक बियाह, तभी मर्दाबा आयल। अहाँ हमरा। कोनो तकलीफ देन हेबै? हमर साजी है नवी। काली खाना में की की बना देबन? हाय हाय कन्या, खाना पीना के छोड़ू। ई सब के छै? यहाँ कोन बियाह हमरा करा देलू? देखियो तो ओहि मौगी के मर्दाबा ये नहीं। हाँ। हाँ, अहाँके सही। हँ, कहै छै कि हमरे कनिया ये, हमरा मिलले। हमरे कन्या से 4 दिन लोग भागल अरे छै। तऽ ई कोन बात? कनि बल्लम बल्ला हमरा ई भऽ गेल कोन से। बात? काय अहाँके बछड़ के फेर देबै अहाँके? एकर कोन गलती है? अब हमरा के कोन गलती बियाह कर? तू जे हमरा ना, ना। नाम देबी खेबा खर्चा तो हम तो दोसर से खोजबे। कोई बिलटै छलै, ओकरा हम अपना शरण में लऽ लेलियै, एहिमे हमर कोन? अतबे छाल तऽ कहले ने, बहू के काबू में रखल अपना घर में, आई भटकत रहे बेचारी, मरत जाइत रहे, तब जाके हिनका से शादी बियाह करवा बढ़िया देलियै। होती तऽ छोड़ि दितौ, हम मरती तो शांत ऐसा है। तो बेटा बुढ़ा अरे गेल। मरे छोड़ दिए। अब नहीं मरने दूंगी मैं, अब मेरी बहू हुआ। ऐ है यौ, अहाँ पिन पिन नहि करू, पहिले शांत रह। कनिया से हमरा पूछे दिया खरिया कि केकरा पर रहतै, केकरा पर नहि रहतै। सबसे नीक सब बात। पता है। ई हमरा पूछे दिया दुनू खरिया के के। शांत रहो, एना झगड़ा नहि कनिया से करू, सवाल होतै, कनिया। एना झगड़ा करू हमरा गाँवमे यौ। आगू आगू। कनिया कहलहुँ, एम्हर आउ तऽ कनि। अहाँ एम्हर आउ, अहाँ अरे सामने कहलियै पूछो ना। कि अहाँ अपना पहिलुका घर वाला पर रहबै कि दूसरका पर रहबै के पसंद आय अहाँके हम दुनू के रखबै मरबै। है दुनू ई कोन बात ऐ केहन केना बात कहै छियै अरे केकरो एगो के ने चुने पड़त अहाँके कैला दुनू के केना रहबै कैला एगो रहतै अरे एगो मियान में दूगो तलवार एक साथ नहीं रह सकै छै रे ई बेहुआ बियाहुआ सिंदूर है ई देले तऽ एकरो अधिकार है आ अंत में बेचारा जब हम डूबे मरे जाइत रही हमरा थामलक तऽ एकरो अधिकार है है तू एना केना एना केना एना केना हेतै एगो से नहीं ए ए एगो मौगी में दू दू गो मर्दाबा कैला नहि रहतै? हाँ, ई कोन कैला बात नहि ई कोन बात रे एगो गाय रहे ओकर दूध सब परिवार खाइ है कि नहीं खाइ है खाइ है हाँ? एगो थारी रहे ओहिमे कई आदमी खाइ है दू आदमी खाइ है कि नहीं खाइ है? अरे अरे तो उ बीच यहाँ में ने हो भेलै जाए ना एगो थारी में तीन गोरा जखन ते दू गोरा बैस जाए तखन ते गिन मारि दै कन भात डालि के कैला सही बात गिजा गिजा जाइ गिजा छै। जाए तऽ नीको ने लागै कन खाय में नहीं तऽ हम केना खायब रहब तऽ दुनू रहू नहीं तऽ अहूँ दुनू के छोड़ के हम तेसर के नंबर खाब मर बहरी लत रहो ई तऽ हरदम सएह से बात छै सारू की कहै छी साहब कात में आउ अपने से बतिया लिया की करबै तऽ आब आँय नहि हमरा दिस रहै है नहि अहाँ दिस पूरा क्लियर रहै है ना कहै रहबै तऽ हम दुनू पर रहबै की चाहै छियै तऽ बढ़िया ने रहत रहत अहूँ अपन हम जायब राति के अहाँ दिन के जायब अपन ओ मतलब अखन ते पारो पारी कऽ तऽ लेलहुँ आओर की ठीक छै ओ नहि तऽ अखन हमरा बियाह भेबे कयल ओ नहि तऽ कहलतमे छलहुँ हमरा हम से कहिया हमरा बियाह हैत बुझलहुँ तऽ हमरा अखन जाय दिअ सोहाग रात मनबै दिअ आ साँझ जखन ते हेतै तखन ते से अहाँ घुसिया जायब पहिले हम जेबै तऽ पहिले अहें जेबै है अखन है की बात छै ओना नहि करियौ साहु यौ भैया की बात भेलै की बात भऽ गेलै फैसला भऽ गेलै? भऽ गेलै की अब अहाँ सब जा रहथिन? सकै दुनू आँय। रहथिन हँ दुनू गोरा हमर आब सारू चलत, तब फैसला जब भए गेलै दुनू में ई घरवाली पर दुनू रहबे करथिन तऽ अपना सबके कोन काम हाँ चलऽ हाँ सही बात है ठीक बात है अब रहू जाओ सरपंच बाबू जाओ अच्छा चलै छी जाओ चल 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 अरे जब नहीं घर चलू ने आ पाग कै घर कै घर हमर ई घर छै ने अहाँ सारू उ घर लऽ लिअ उ हमर खालिए छै आ हमर ई घर है कन एहिमे पहिले स्वागत मनबै हम तऽ किस्मत पहिले हम लऽ जायब से दे दै छी यौ सारू यौ अखन जे बात विचार भेलै कि नहि आइ रौतका जे भागै छियै ने यौ ई मन सामा जन्मुआ के थार देबो टेंगरी धक्का अच्छा जा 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 रात मार बनू तऽ पाकी पाकी अकर रौतका है कन रात में देबो हाँ, देखी हाँ। लिखो हाँ किल्ली ठोक के सुति रहतै। नया नया शादी कर लिया बेटा के ललसा पूरा चल। दिया हाँ। ये हाँ, बस ललसा याद पूरा है ना दिया। ओना तऽ जुआनिए में हमरो बहु मरि गेल छल बुझलहुँ है अहाँ सब की पीछे पीछे आबै छी है जा नहि होइए आब आब दुनू साढ़ू जब मानिए गेलियै बातके ताहिमे अहाँके ओहि हँसैवला कोनो बात हँ बात करैए आब सोहाग रात माने आब बुढ़ारीमे बुढ़ारीमे गिटारी नहि करू हम हँ बात कर चलू ना।